आइ तोरा देखा चल तू बाप के घर पहिले बुझलिही ना आ दहेज मांग कऽ ला बाप से नहीं देतौ तऽ आइ जे ने से कऽ के छोड़ देबौ तऽ पंचायती बैठेबौ ओहिठिन बुझलही हमर घर में बाप तू गरीब नखरा है करै छै कतऽ से दहेज देतै छओ बहिन छी अभी हमर एके गो के शादी भेलै अच्छा पाँच गो के केना करतै एको गो के शादी भेलौ हन तऽ जहन भिखमंगा रहौ बिलटौआ रहौ एतेटा बड़का घर के सपना कैला देखल के काल मुही से कह ना पहिले हैं ना ना सपना। देखती हो सब अपन आँय? बाप सोचे छै हमर बेटी बड़ घर में जेतै ओ बड़ घर में जा अरहर भीख मंगा छी भीख मंगा दिया सबके हैं से पहिले कह ना ना 2 लाख रुपया बाप गछ लेलकौ आ तखन की कहै छै गुबदी मार के बैसल छौ हमर फोन नहि उठाबै छौ तोरा कहै छियौ बात कर ले तऽ तू कहै छी हम नहि बात करै छी आ भरि दिन तू औले लाइन रहै छी माय बाप से। तऽ हमर पापा कतऽसँ देतै गरीब है भट्ठामे काम करै छै और दिन खाइ छै तऽ राति लए झोंकै है राति खाइ तऽ दिन लए तऽ कतऽसँ अहाँके पैसा देत भट्ठा में काम करो घर बेचो घरारी बेचो हमरा ऐसा मतलब नहीं है हमरा पैसा चाही पैसा बुझलिए देखियौ हमरा एना नहि भगाबू अहाँ गरीब जानै छियै हम एते गरीब छियै हमरा केहनो करिके ओतऽ कहले ने रहऽ दिअ। भगेबो मार सटका से दिया के तोड़ देबो बुझलिही भगेबो नहीं नहीं आ तोरा जे कह रहल छु अगर तोहर बाप नहीं देलकौ पैसा हमरा बेटा के बिजनेस करे ले तो बेटा के हम दोसर बियाह कऽ लेब से सुन ले कान खोल कऽ नहि माँ एना नहि करू हमर पापा के हार्ट अटैक बेमारी छै ओहो लए पैसा उसा नहि यऽ तऽ कतऽसँ हमर बाप एना देखत हमरा तऽ हार्ट अटैक से मरि जायत तऽ नीक हेतौ मरि जेतौ कि नहि हमर पाय रखने हौ मरि जेतौ तऽ नीक हेतौ माय पहिले चढ़वा जे हौ से ठीक हेतौ मरि जेतौ हाँ? माय पहिले मरि गेल छै आ पापा केना करि कऽ पाँच गो बहिन के बियाह शादी करतै गो मरि बहिन जेतै तऽ के देखतै ओ सबके ककर रिक्स हमही लेने छियौ नहि बाप जनमलको हमरा भरोसे बहिन के से कह ना पहिले चल चल एम्हरो एम्हरो चल आइ भाय आँय? रहतियै तऽ हमर बहिन सबके देखतियै ने सोचतियै ने आइ नीक घरमे रहतियै। शादी करतियै आ भाय नहि छै तब ने एना सब करैया आ फ्री में सुन ना फ्री में जहन कह लेतियो कि ने तहन हम बड़ नीक रहतियै बुझलिही हम कुछ नहि जानै छियै चल कल मुँह चुपचाप बुझले करे है हम नहि जेबै ओतऽ बाप घरे नहि जेबै देखतै चल तऽ मरि चुपचाप। जेतै हमर पप्पा कुछ हेतौ तोहर बाप मरतौ जीतौ हमरा वैसा नहीं मतलब छौ एक बेर कहलियो घर बेचो घरारी बेचो किछु बेचो हमरा पैसा चाही सही बाप के दैला रुपैया हमर उ पाँचो बुझलही? बहिन के की हालत होतै अच्छा किया से हमही अथी करने छियौ गछने छियौ हैं क्या हमरे भरोसे जनमेलकौ हैं गाय चलल से के कह ना ताकि पहिले गाय चलल के ताकि कहनो करके शादी बियाह भऽ जेतै धीरे धीरे कमा के दऽ शादी देबै पर फकरा पढ़ाइया हैं मार सटका से तीर के तोड़ देबो सब फकरा बढ़ा देबो तोरा हम बुझले हमरा मारू कूटू पीटू हमरा लेकिन मारू, घर में कूटू, के राखू पीटू। नहीं भगबू ना ओहो घर में रखियो तोरा तोरे एहन छुछुनर के घर में रखबे निकल त से नहीं त चल चुपचाप से कह देलियो हम हन अहाँके पैर छुए हमर छी पार माँ। न छुअल कर हट पार छुअया हमरा देखबे तू देखबे ना तोरा के जे कहै छियौ से बात मानल कर अगर बात नहीं तू हमर मान ले तऽ कह देलियो हम अपना बेटा के दोसर बियाह करब बुझलही कतऽ से पैसा लाबते माय चाहे जतऽ से आनो बुझलही ना कहलियो तऽ घर बेचो कते बेर कहियो कते बेर तू हमरा बजेबे से पहिले कह घरो तऽ अपने आप के बिक जाओ घरारी बेचो कुछ बेचो हमरा पैसा चाही घरो तऽ बुझलिही बंकिए ना? लागल है माय कतऽ से तऽ देतै बान्हकी कतऽ रहै छौ गाछी में वृक्षी में हैं? कुछ दिन में खोपड़ी कुर्की बान्हि कऽ कुर्की हैं? भऽ जेतै ओ, कुर्की भऽ जेतौ नीक हेतौ तऽ नीक हेतौ कुर्की हेतौ तऽ माय एना नहि बुझलिही ना करू लऽ जेतौ पुलिस वाला सबटा उठा कऽ से कह पहिले कोन एहन बाप कुकर्म ओ, केने छौ हम- जे अथी भऽ जेतौ कुर्ती जप्ती भऽ जेतौ से हमरे कह ने शादी पहिले। में लोन उठेने हैं? रहे माय ओहो लोन हमरे नहि भरि शादी में पेलकै। लोन ओ भिखमंगा के तऽ ओ कह देने रहो जे ओहो देलको 1 लाख रुपया लोन उठा कऽ आँय से कह ने पहिले माय पैर पकड़ै हम छियै, ओतेक नहि जानै छियै हमर पार तार नहि छू उना टंकी तोहर हम बहुत देखलियौ बुझलही चल चुपचाप पकड़ बैग पकड़ आ चल चुपचाप भगवान। बैग कतऽ पकड़लही से कह ने पहिले भगवान के बजबै छी हम कतऽ जियै और हमर पाँच बहिन कहिए बाप के जे हमरा जन्म कैला देली अगर जन्म देली तऽ हमरा ओहन घर में कैला बियाह ली से कह पहिले आँय उ तऽ नीके सोच समझ के ने बियाह शादी करलक ओहो लेकिन दोसर के अहाँ डुबा गज्जन देलकौ करै छियै आ ने। तोरा बुढ़ा हम गंजन करै छियौ फेर मुँह सम्हार के बादल करिहे दहेज से कह दै खातिर छियै। गज्जन नहि करना चाही ए, ने गरीब ओ दुखिया के कनी गंजन नहि देखना करक चाही चाही गछलको किया के से पहिले कह ना नहीं गछती हो अथी तऽ हम नहीं बियाह करती हो कहती है हम नहीं करब हम दोसर जग करब अखनो 75 टा बरतुहार आबै छै हमरा बेटा के बुझलिही तू खाली निकल जो ओतऽ से रास्ता साफ कऽ दही तू तऽ क्लियर ई कर बताबू दहेज के लालच बुझलिही? में अहाँ अपन बेटा के कै गो बियाह करबै हाँ, फेर तू से नहि हमरा से सवाल जवाब कऽ सकै छै हम कतबो बियाह करबै से तोरा कोन मतलब छौ हैं हम कतबो बियाह करबै कतबो 10टा बियाह करबै तोरा नहि छौ मतलब आइ आइ कनी मनी दहेज मिलल हाँ। आ दोसर जगह और बेसी दहेज आ मिलल चल ना तेसर पैर में कथी जगह जता बान्हल छौ चल चल ना तेसर जगह और दहेज मिलत तऽ मतलब एहिना अपन बेटा के बियाह शादी करैत रहब सबके बियाह शादी तऽ करबै नहि अगर एना अत्याचार जब हमरा भेलै तोरा ने तऽ इंजीनियर के पढ़ाई पढ़ेलियै सबटा केलियै अभी ने भी इंजीनियर बनेने छियै तऽ रुपैआ कमाइ छै नहि तऽ गे बौआ सबके जखन ताकै लए जाइ छियै तखन एको गो बजर कहै खसुआ हम नहि चल ना देखाइए। ताकै छै पैर में जता बान्हल कनि छौ कतऽ चलि जाइ हैं? छै एना चल, अत्याचार चुप करबै अरे चल। की भऽ गेलै हिनका सबके किया हाथ में ना सटका रखने छथिन एना मारि रहल छथिन कनिया के कनिया के मार रहल छियै से कनिया मारे वाला काज करे तऽ नहि मारियै की से पहिले केलखन कहू की केलकै देखियौ एकर एकरा बियाह के तऽ 3 साल भऽ गेलै जनै छियै अहाँ सब सब हँ तऽ नहि? भऽ गेलै 3 साल एकर बाप की केलकै 2 लाख रुपैआ गछलकै एगो बाइक गछलकै बुझलियै आ से 1 लाख रुपैआ हमरा दऽ देलक आ कहलक कि जे हमरा अभी नहि है पैसा से हम बादमे देब अहाँ आजा बाजा गाड़ी घोड़ा गहना जेवर जे होइ छै शादी देखने रहियै सबटा अहाँ सब सब कुछ केलियै हम से पहिले कहू हँ आ अखन हमरा सब आबै छै बेइज्जती करै लए हमरा बेटाके देखै छियै तबियत खराब भऽ गेल छलै बुझलियै एकर से नहि छियै एकर एकर घरवला नहि छियै हमर बेटा एकर दया नहि लगै छै आ से की कहै छै कहै छै गए बापके कहीं हमर फोन नहि उठाबै छै जे बाप पाइ देतौ भरि दिन रहै छै ऑनलाइन बुझलियै लेकिन मायके नहि ओहि कहै छै दुआरे एकरा पाइ नहि दिअ भगा रहल तऽ छथिन की करियै से कहू ने पहिले भगा नहि दियै टूटल अहीं फूटल कहू घर है कतऽसँ पैसा एकरा देतै टूटल दहेज के फूटल खातिर घर में छै। देखियौ केना तऽ हम हमरा जाके मारि घर पीट बान्हि कऽ दियै की करथिन आब तऽ आँय? रिश्ता जुड़ि गेलै ने आब की करथिन दहेज नहि दै छनि तऽ लड़ाइ झगड़ा करती तऽ एगो चीज कहू रिश्ता जब जुड़ि गेलै हन तऽ एकरा नहि दैके रहै तऽ नहि गछतियै हमरा मन मानैत हम करितहुँ बियाह नहि मन मानैत नहि लेकिन करितहुँ हिनके बियाह। ने गाँव से पहिले हँसै कहू ने सब आँय? देख सब देखै छै गाँव गाँव हमर लोक हँसै छै तऽ गाँव हमरा लोक सीके थूक दै छै कहै छै जे केहन भिख मंगा लगमे आ केली एगो सब बात तोरा कहू, बेइज्जती करै अहूँके छौ जखन बाबूजी जखन आँय? गछलखिन हाँ। तऽ फेर किया नहि देलखिन हँ? देखियौ ने। गछैते कालमे ने हुनका हाँ, लोक सोचैके सोचि चाही, सम्हारि कऽ हाँ, गछै है कि जे हम नहि? बेटी दै छियै हमरा आँय? बेटीके फेर काल्हि को तकलीफ देत शुरुएमे कहितथिन जे हम नहि देब हमरा पास नहि यऽ हमरा मन मानत हम करितहुँ ई नहि मन बात हम मानत तऽ नहि नहि करितहुँ से जानै पहिले छियै कहू ने लेकिन नाटक तऽ नहि कटत छः ने छः गो बेटी है माय नहि है भाय नहि है एको गो हमरा केना करके लोन उठा के शादी करलकै घर वो फूस वाला है जो कुर्की है भए से अहाँ जेतै कहलियै अपना बाबूजी के जे हमरा सासुर मे एना करै छै हाँ सास। हाँ बाबूजी के कहली कहलकै कि बच्चा कुछो नहि कोनो बात नहि जेना हेतै तेना आब देबै की करबै देखै छियै तऽ हमरे जौत के भेलै हँ बियाह कतेक की सब ने देलकै रंग रंग के चीज एहि टोल मे सबके दै हमरा छियै। कुछो नहि देलक देबो नहि केलक कुछो बुझलियै ने एगो पलंगड़ी जे देने है से हमर बेटा ने एक दिन सुतले है पलंगड़ी पर कहलकै तेहन पलंगड़ी छै जे टूटे एना करे छै आब कर की उठै छै हमर करथिन उठै से छै हमर कहू, कर आब पड़ै हिनके छै घर छियनि हिनके बुझलियै ने पुतहु छियनि पुछियौ ने। एकरा हम अपन हाँ। वाला पलंगड़ी देने छियै सुतै लए आ एना ई बुझलियै मारि पीट के की हेतनि तऽ मारबै जे नहि एकरा कहै छियै जे जोग है तऽ ई सेहो नहि जाइ छै बाप के फोन कऽ तऽ कऽ अहाँ कही अपना तऽ ई बाबूजी सेहो किया नहि नहि कहै बजबै छै छियै? बाबूजी के कहै छै बुझलियै? कहै छै कथी मुँह लऽ कऽ जियै सुनियौ की जब मुँह हम लऽ कऽ पैसे जाइयौ जखन ओ बेटी देलखिन घरमे तखन तऽ हुनका आबैके चाही ने कोन मुँह आब रिश्ता जुड़ि गेलनि आबि कऽ तखन ने आपसमे तखन ने बात करथिन दुनू हाँ? हमर पापा मरि जेतै हमर हालत देखतै तऽ आओर नहि पैसा उसा बहुत पप्पा मरि गरीब है जेतै हम नहि मरबै हम चार छियै नहि की बुझै इहो छियै हिनको तऽ कनि आँय? देखऽ पड़तनि हमर ने दया छै एकरा एको हिनको रत्ती। देखऽ पड़तनि ने से हमर कहू। दया छै सब नीक दिन लागै तबियत छनि खराब टोलक भेला लोक बुझै सब छै देखो एको सब रत्ती। देख से रहल कहू छै ने सब मौगी मनसा सब ठाढ़ भऽ कऽ देख रहल छनि देख रहल छै आ ई नहि दहेज देखाबै दुआरे छै अथी से करै कहू छै। पहिले कते कहू बड्ड बर्दाश्त केली अखने दहेज बुझलियै के ने केस कऽ देतन तऽ दहेज के केस बड़ बड़का अथी तऽ सुनू होइ ने छै। केस कऽ देतै कि नहि तऽ हम झेल लेबै केस लेकिन आइ एकरा हम पहुँचा कर कथी ले एना करै छथिन मायो नहि छै ने बेचारी हमर के। पापा नहि दए पेतै पैसा गछना जे है ने कहलकै हम नहि दए अरे पेबै तऽ ठेक ठेक तऽ कऽ से तऽ सबके अहाँके कहिये कऽ पप्पा दै एतऽ लए अबितैथ ने तखन ने मिल कऽ अहाँके बाप से नहि बोलतै। सुनै लए चाहै छै ने सुनू बात ने एकरे हमर गाम बाप के के बात नहि एकरे सुनै लए गाम के चाहै मुखिया सरपंच के बजेबै जे केस में जतै गवाही दै लए एतऽ आ टोल पड़ोस कहबै सबके दै छै की की वएह रंग के ने। चीज देलकै आ हमरा एकटा इहो बेटा एते बेचारी शौक से बड़ जनमेलियै एते शौक शौक से से अपन सब कुछ के लिए बेटा पढ़े कते दुख काटि कऽ पढ़े लेकिन हमरो घर वाला नहि रहै कि नहि अहाँ सब नहि देखियौ देखने तऽ, अहाँ छियै तऽ बिना जानै मर्द के छियै। औरत भऽ कऽ कि नहि हम सबटा से तऽ केने हमसब छियै देखलियै। आखन कहै छियै तकरा माथा दुखाइ लेकिन आब की छै। करथिन आब आँय? हिनके पुतहु छियनि ने हँ एना केने से थोड़े ने हेतनि आ से एकरा एक बेर कहियौ कि बाप के तुरंत पक्ष लगत तुरंत नहि बाप के पक्ष लगत इएह पक्ष घर नहि काम लै देतौ तोरा दोसर बाप वाला घर नहि काम देतौ बाप एको दिन नहि रखतौ तें ने कहै छियनि आँय? अपना घर मे बैसा के हिनकर पुतहु तऽ छियनि सुनू ने हिनकर इज्जत हमर छियनि। पुतोह छै तऽ बाप के कहतै ने जहन बाबूजी अहाँ गाछ लियै तऽ एतौ दिक्कत छै पैसा लऽ कऽ दऽ दियौ इहो कहतै कनि नहि इहो कनि मोन के स्थिर आँय? कऽ कऽ कंट्रोल कऽ कऽ सोचथुन ने बेटा हमरा एते कहैया हमरा एक बेटा से हम बात गारि सुनै छी उ हमरा बात कथा कहैया तू कथी लए ओहि जगह पर अहाँ तऽ बियाह कऽ बेटा देले के ई ने समझा से पहिले कहू। माय छथिन आँय? समझा के कहथुन ने की बेटा कहियै एकरे समझा बात कऽ, पर ओ तऽ चले अपने जेना पढ़ल जेना ई लिखल करे लोक ओना ओना छै। बेटो करे। से कहू हम तऽ पहिले। नहि नहि कहलियै बेटा बेटा हिनकर बड़ नीक छै हाँ। बेटा नहि छै बेटा सब बेटा कुछ पर माने नहि कलंक लेकिन दियौ। आइ बीच में ई बीच में हमरा बात नहि सुने एको गो। देखियौ की करबै टेंशन सर बुझै नहि छियै जे नहि सबके सुनै छै टेंशन एके गो भऽ जाइ छै अनाके ने। बड़ कठिन अहाँके से नहि घनाराज ने छियै अपना बुझलही बाबूजी ने के बजाबियौ एतऽ हाँ। कहियौ जे कनि एक कनि एको घंटा के टाइम निकालि कऽ आबै लए ओ सब ने चोरवा छथिन एतै चोरवा के मुँह ओएह छै सब जे ने गार्जियन छथिन ओहो गार्जियन हाँ। छथिन इहो गार्जियन छथिन दुनू आपस में मिल चल जुल कऽ बात चुपचाप करथिन जाओ कनिया अहाँ घरे जे काम करा एकरा ठीक छै, पहुँचा के तखन रहबै जाइ चल पहिले।